पवित्र शास्त्र लोक के बीच परमेश्वर के मूल काज के विषय में बताबैत अछि जे परमेश्वर के विषय में जनबा के लेल यह आवश्यक अछि। टी डब्ल्यू आर इंडिया द्वारा प्रस्तुत असक इजोत के यह उद्देश्य थिको हैं अहाँ सब के परमेश्वर के मार्गो में आगा जाय में मदद सेहो करैक, जीवनो के मार्गदर्शक करैक। कृपया देखू आ सुनू जाय सँ परमेश्वर अहाँ के जीवनो के मार्गदर्शक ठहरैक। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। आजुक दिन हमरा सब देखब इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय 7 पद सँ लऽ कऽ 12 पद धरि। आजुक दिन हमरा सब आध्यात्मिक ओहि बातक देखैत छी जे 7 पद सँ लऽ कऽ आगाँ हमरा सभक लऽ जाइत अछि। एहिठाम महिमाक अर्थात यीशुक महिमाक दर्शायल गेल अछि। जाहि बातक शिक्षा ओ सब अर्थात इफिसियोक विश्वासी सब पौलुसक माध्यम सँ प्राप्त कऽ रहल छलाह। अर्थात पछिला दिन हमरा सब देखलहुँ हेँ जे कलीसिया एकटा मंदिर अछि और एहि मंदिरक बनेबा में पिता परमेश्वरक दाम चुकाबऽ पड़ल रहनि। ओ अपन एकलौता पुत के दऽ कऽ एहि कलीसियाक निर्माणक हेतु एहि संसार में एहिठाम पदार्पण करलखिन। अर्थात हुनका अपन पुतक प्राण दऽ कऽ कलीसियाक नेव राखऽ पड़लनि। सोझ गप में इएह भेल। एहि नजर में हमरा लोकनि देखै छी कि कलीसिया बड महत्वपूर्ण स्थान बनि जाइत अछि। एक बेर एहि बातक हमरा लोकनि आर देख सकैत छी कि एहि तरह एहि नजरी में कलीसिया एकटा बड महत्वपूर्ण स्थान बनि जाइत अछि। एहि तरह हमरा लोकनि देखलहुँ हेँ कि परमेश्वर कलीसियाक निर्माणक लेल कतेक महत्वपूर्ण दाम चुकौलथि। अर्थात हुनका बड पैघ दाम दिअ पड़लनि जे ओ अपन ओहि कृपासँ जे मसीह यीशुमे हमरा ऊपर अछि आबयवला कालमे अपन अनुग्रहक असीम धनक देखाबिक। इफिसियो पोथी तकर 2 अध्याय आ तकर 7 पद एहि बातक कहैत अछि। हम एहि पदक एहि रीतिसँ रूपांतरित कऽ सकैत छी। ओ अपन कृपासँ हमरा अपन पिताक धन दऽ कऽ खूब धनिक बना देलनि जे प्रभु यीशु मसीहमे हमरा जिंदगी भेटल आ सफलताक साथ हम अपन जिंदगी बिता रहल छी। कारण छल प्रभुके हमरा ऊपर बड़ दया रहनि, किएक तऽ ओ हमर सृष्टिकर्ता छथि। अपन उद्धारकर्ताक रूपमे जे केओ हुनका ग्रहण कऽ नेने छथि, तैँ ई कथा हुनका लेल सम्भव छनि कि ओ ई काज अपन जिंदगीमे कऽ सकैत छथि। अपन कथाके एहि रीतिसँ ओ बतौने छथिन। जे अहाँक कथाके बता रहल छथि यह अछि प्रभुमे अहाँक महिमा आ तकर परम धामक विषयमे जानकारी। हुनक अनुग्रह अपन बातक बड़ स्पष्ट वा स्थिर कऽ दैत अछि। एहि रीतिसँ बाजल जा सकैछ, ओ अपन कथाके कहैत छथिन आ अपन बढ़ोतरीक लेल हम अपन आपके धन्यवाद कहैत छी, किएक तऽ प्रभुक कृपाक कारणे ई कथा हुनका जिंदगीमे सम्भव भेल छनि। उद्धारक अनुभव हमरा सभक जिंदगीमे बड़ महत्वपूर्ण स्थान राखैत अछि, किएक तऽ ओ अहाँके बनौने छथि, ओ अहाँके बनौनिहार थिकाह जे प्रभुमे अहाँक अनुभवक बता रहल छथि। यह थिक ओ आशाक साथ जिंदगीके में चलनाइ और आशाक बाट दऽ कऽ प्रभुक संगे स्वयंके लऽ चलनाइ। यह चलनाइ अहाँक उद्धार प्रभु यीशु मसीहक अनुग्रहमे भेल अछि। जेनाकि हमरा लोकनि एहि सत्यके, एहि तथ्यके बेर बेर सुनैत रहैत छी कि हमर उद्धार वा अहाँक उद्धार प्रभु यीशु मसीहक अनुग्रहमे भेल अछि आ ई बड़ अद्भुत अनुग्रह अछि जे प्रभु अहाँक उद्धार दऽ देलनि। ई बड़ अद्भुत अनुभवमे अहाँ जी सकलहुँ हेँ वा अहाँ अपना आपका आगा लऽ जा सकलहुँ हेँ, यह बात एहिठाम अनुभूति कऽ सकैत छी। यह अनुभव दऽ कऽ हम गुजरैत छी आ एहि अनुभव दऽ कऽ जहन हम गुजरैत छी तऽ प्राप्त करबाक इच्छा राखैत छी। जतऽ धरि जानकारी अछि ई अनुग्रहक द्वारा सम्भव भेल। आ यह बड अद्भुत अनुभव मनुख जातिके प्रभुके सान्निध्यमे लऽ अनैत अछि। अर्थात ओ अहाँके कमजोर कहियो कोनो परिस्थितिमे नहि करताह, मुदा ओ अहाँके वैचारिक दृष्टिकोण लऽ कऽ एहि रीतिसँ लऽ जेथिन। विश्वासक द्वारा अनुग्रहसँ अहाँके उद्धार भेल अछि। एहिठाम परमेश्वरक वचन स्पष्ट करैत अछि कि विश्वासक द्वारा अनुग्रहेसँ अहाँके उद्धार भेल अछि। ई अहाँके दिससँ नहि, मुदा परमेश्वरक दान अछि, आ नहि कर्मक कारणे अछि, एना नहि भऽ जाइक जे केओ घमण्ड करिक। इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 8 पद आ 9 पद एहि बातक एहिठाम स्पष्ट कऽ रहल अछि। ई सब बड महत्वपूर्ण अछि जे मनुखके हुनक इतिहासक विषयमे बताबैत अछि। आ ई वर्तमानमे यह भूल मनुख करैत छथि कि जहन हुनक केओ बड़ाइ करैत छनि तऽ ओ बुझैत छथि कि हमर कारणे, अर्थात हमर विश्वासक कारणे हमर उद्धार भेल अछि। ई तऽ सही बात थिक, मुदा कहियो कहियो लोक घमण्ड करैत छथि कि हम नीक काज करैत छलहुँ हेँ, तैँ ई काज हमरा जिनगीमे भेल। हमरा सब दुख और पापमे मुअल छलहुँ हेँ, आ तहन ओहि कालमे परमेश्वर अपन अनुग्रहके कारणे हमरा सब गोटेके छोड़ौलथि और हमरा सभक स्वर्गीय स्थानमे प्रभु यीशु मसीहमे बैसा देलथि। ई हुनक अनुग्रहके कारणे सम्भव भेल। और अहूसँ नीचाँमे हमरा लोकनि छलहुँ हेँ, किएक तऽ हमरा सब जनैत छलहुँ कि हमरा सभक स्थिति कतेक नीक छल। अर्थात जाहि कालमे ज्ञान नहि रहैक ओहि कालमे एहि तरहक अभिव्यक्ति, एहि तरहक मनोभाव अहाँके मोनमे हैत, हमरो मोनमे छल। अहाँ ई बाजि कऽ नहि आहू जे हम बचाबैवला प्रभु छथि, मुदा ई बाजि कऽ आउ जे प्रभु यीशु मसीहमे हम बचावल जायब, तहन अहाँ बाजि सकलहुँ हेँ जे हम बचावल गेलहुँ हेँ आ हमरा ओ छोड़ौने छथि। अर्थात अहाँ बचावल गेलहुँ, अहाँ छोड़ावल गेलहुँ हेँ आ तकरा बाद अहाँ अपन पापसँ मुक्त कयल गेलहुँ हेँ। ई तीनों काज अहाँके जिनगीमे प्रभु यीशु मसीह अपन अनुग्रहके कारणे कऽ देलनि। यह बात एहिठाम संत पौलुस बड स्पष्ट रूपमे बता रहल छथि। फिलिपियोक पोथी तकर 1 अध्याय आ तकर 6 पदमे एहि बातक बड स्पष्टताके साथ बतायल गेल अछि जे प्रभु हमरा बचौलथि अपन कृपा आ अनुग्रहके कारणे। मनुखमे एहन कोनो गुण नहि छलैक जे ओ बचावल जा सकैत छलाह। परमेश्वरक अनुग्रह अर्थात धर्मशास्त्रक अनुसार आ धर्मशास्त्रक नजरिमे एहन कोनो विश्लेषणात्मक अध्ययन मनुख जातिमे हमरा लोकनि नहि देखैत छी जे सम्भव थिक। जे किछु हुनकामे छलनि वएह बात परमेश्वरक प्यारक कारणे, परमेश्वरक अनुग्रहक कारणे मनुख बचाओल गेलाह। पिताक प्यार आ तकर कार्य रूप प्रभु यीशु मसीह आबि कऽ एहिठाम सम्भव कऽ देलनि, स्पष्ट कऽ देलनि, पूरा कऽ देलनि। अर्थात अहाँ बाजि सकैत छी कि पिता परमेश्वर बड कारगर रीतिसँ अपन काज प्रभु यीशु मसीहके माध्यमसँ एहि संसारमे मनुख जातिके मध्यमे कऽ देलखिन, जाहिसँ मनुख कहियो स्वयंके अकेला नहि बुझैक, असगरे नहि बुझैक। ओ हर समय ई बुझैक जे प्रभु हमरा संगे छथि आ सब कालमे ओ हमरा मदद करबाक लेल ठाढ़ छथि। इफिसियोक पत्री ईश्वरीय प्रेमक पत्री अछि। एकटा विद्वान कहैत छथिन कि इफिसियोक पत्री ईश्वरीय प्रेमक पत्री अछि। प्रभुक अनुग्रह सब मनुख जातिक लेल आ सब बातक लेल अछि। जे केओ पाप कयने छथि आर अपन पापक स्वीकार करबाक लेल तैयार छथि, हुनक सबटा अनुग्रहक बात प्रभु जानैत छथिन कि हुनका ऊपर कोना के अनुग्रह कयल जायक। किएक तऽ निदान अहाँक लग नहि, निदान पिता परमेश्वरक एकलौता पुत्र यीशुक लग छनि, जे छुटकाराके पिता छथि, जे उद्धारकर्ता मनुख जातिके छथि, जे महिमामे अहाँके उद्धार कयलथि, अपन अनुग्रहमे स्वर्गीय प्रेममे अहाँके लऽ जेबाके ओ चाहैत छथि। तैँ स्वर्गीय आनन्द लेल अछि जँ अहाँ यीशुके अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेलहुँ हेँ। प्यार और अनुग्रह ई स्वर्गीय पिताके दिससँ अहाँके अन्तर्मनमे आबैत अछि। प्रभु पापीसँ प्यार करैत छथि, मुदा पापसँ प्यार नहि करैत छथि। ध्यान देबेक कि प्रभु पापीसँ प्यार तऽ करैत छथि, मुदा हुनक पापसँ ओ प्यार नहि करैत छथिन। किएक तऽ जँ पापी प्रभुसँ प्यार करनाइ आरम्भ कऽ देतैक तऽ हुनक पापके प्रभु खत्म कऽ देथिन, साफ कऽ देथिन आ तकरा हटा देथिन हुनक जिनगीसँ। उद्धारक अवस्था इएह थिक जहन अहाँ एहि बातक ज्ञान बुझि जेबै कि आब अहाँके उद्धार भऽ गेल अछि। उद्धारक अवस्था प्रभु यीशुक अनुग्रह अछि। ध्यान दियौक, उद्धारक अवस्था प्रभु यीशु मसीहके अनुग्रह अछि। हमर प्रभु यीशु मसीहमे अनन्त कालक पिता छथि आ ओ अपन अनन्त कालक सुखमे अपन धियापुताके लऽ जेबाक प्रयास करैत छथि। तुलनात्मक अध्ययन इएह भेल कि अहाँ अपन यीशुके जहन अपन उद्धारकर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेलहुँ हेँ तहन अहाँ विश्वास करियौ कि ओ अहाँके उद्धारकर्ता छथि। हँ, विश्वास उद्धारक एकटा उपकरणीय अवस्था अछि आ इएह मात्र ओ अवस्था अछि जाहि अवस्थामे आबि कऽ मनुख ओहि अस्त्रके लऽ कऽ अपन जिनगीसँ आगाँ जा सकैत छथि। पिताक बाड़ी धरि प्रभुके सन्मुखमे आबि कऽ हुनका लग एहि बातक निवेदन कऽ कऽ विनीत आ सरल भऽ कऽ विश्वास कऽ कऽ अपन दान प्रभुक लग दऽ सकैत छथि, अर्थात अपन जिनगीक दान। किएक तऽ हमरा लोकनि रोमियोक पत्रीमे एहि बातक देखैत छी 12 अध्यायमे कि हम अपन देहीके पिताक सन्मुखमे एकटा दान बुझि कऽ राखि सकैत छी वा राखि रहलहुँ हेँ, किएक तऽ हमर पापक क्षमा हुनके माध्यमसँ अछि, तैँ ओ हमरा क्षमा कऽ सकैत छथि। जँ अहाँ पूर्ण चंगाई चाहैत छी पापसँ तऽ प्रभुक सन्मुखमे अपन देह रूपी दानके राखऽ पड़त, जाहिसँ ओ अपन शोणितसँ अहाँके पवित्र कऽ देथिन। अहाँके सन्मुखमे आबि कऽ ओ बाजि देताह कि अहाँक पाप क्षमा भेल। ई बात सम्भव थिक जँ अहाँक लग आत्मिक आँखि अछि आ जँ अहाँ यीशु पर विश्वास करऽ चाहैत छी तऽ अहाँक हुनक वचनक श्रवण करऽ पड़त। एक बेर ध्यान दियौक कि जँ अहाँ यीशुक ऊपर विश्वास करऽ चाहैत छी तऽ अहाँक हुनक वचनक ऊपर श्रवण करऽ पड़त। आ सुसमाचारमे प्रभु एहि तरहक समाद दऽ रहल छथि। एहि बातक शिक्षा दोसर कुरिन्थियोक पोथीमे देवल गेल अछि। जहन हमरा लोकनि देखैत छी आगाँ बढ़ि कऽ तऽ पुरनो नियमक पोथीमे हमरा लोकनि देखैत छी कि मूसा अपन चेहरा पर ओहि कथाके आनैत छथि जाहि बातक हुनका अनुभव भेल रहनि, अर्थात ओ अपन चेहरा पर एकटा कपड़ाके रखने रहथि जाहिसँ लोग हुनक इजोतके नहि देख सकैत आओर ताहिसँ प्रभावित नहि भऽ सकैत। किएक तऽ जहन हुनका प्रभुसँ भेंट भेलनि ओ ततेक इजोतसँ स्वयं इजोत कऽ लेथि कि लोग हुनका नहि देख सकैत रहथि। ई प्रति स्पर्धात्मक भाव नहि थिक, मुदा ई परमेश्वरक पवित्रता आओर हुनक शक्तिमान होयबाके अर्थात सर्वशक्तिमान होयबाके द्योतक आ चिन्ह थिक। यह बात मूसाक नियमक आओर हुनक व्यवस्थामे हमरा लोकनि देखलहुँ हेँ। मुदा हुनका संगे परमेश्वर छलाह, एहि कारणे ओतेक तकलीफमे रहलाक बाद पड़लाक बादो मूसा कहियो विचलित नहि भेलखिन। तैँ हुनका जे इनाम हुनका लेल राखल गेल रहनि प्रभु हुनका दऽ देलखिन। किएक तऽ विश्वास उद्धारक बड्ड सशक्त मंत्र अछि। ध्यान दियौक, किएक तऽ विश्वास उद्धारक बड्ड सशक्त मंत्र अछि, यंत्र अछि। आ एहि बातसँ प्रभु यीशु मसीहमे अहाँ आबि सकैत छी आ आनन्द उठा सकैत छी। ओ चाहैत छथि कि अहाँ खूब आनन्द मनाउ, मुदा अहाँक आनन्द परमेश्वरक पवित्र आनन्द होइक। शैतानक खतरनाक आनन्द अहाँक जिनगीमे नहि आबैक, किएक तऽ शैतान बहुत बेर खतरनाक आनन्द अहाँक जिनगीमे आनि कऽ अहाँक जिनगीके ओ बर्बाद कऽ दैत अछि। यैह विधा थिक जाहि विधाके हमरा लोकनि प्रभुक मर्जीसँ हुनक इच्छासँ सीख सकैत छी। बतायल गेल अछि कि जँ अहाँ अपन जिनगीके यीशुके शरणमे दऽ देलहुँ हेँ तऽ ओ कहियो अहाँके अपना लगसँ नहि भगौथिन। हम परमेश्वरक बनायल थिकहुँ हेँ और मसीह यीशुमे ओहि नीक काजक लेल सिरजल गेलहुँ हेँ जिनका परमेश्वर पहिनेसँ हमरा बनबयक लेल तैयार केने रहथि। इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय आ तकर 10 पदमे एहि बातक बतायल गेल अछि। हमरा संगे एक बेर देखियौक, हम परमेश्वरक बनायल थिकहुँ हेँ और मसीह यीशुमे ओहि नीक काजक लेल सिरजल गेलहुँ हेँ जिनका परमेश्वर पहिनहिसँ हमर बनेबाक लेल तैयार कयने रहथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि पिता परमेश्वर बहुत पूर्वे कालसँ मनुख जातिके ऊपर दया करबाक हेतु अपन योजनाके बनौने रहथि। हमरा सब हुनक बनायल थिकहुँ हेँ आ एहि बातक लेल ग्रीक शब्द अछि पायोनिमा। ओतऽसँ हमरा सब एक शब्दक सिखलहुँ हेँ, ओ शब्द थिक जे शब्द आबि कऽ बादमे कवित्व रूप धारण कऽ लैत अछि। जेनाकि हमरा लोकनि जनैत छी कि कवितामे एक शब्दक बहुत अर्थ भऽ जाइछ, एहि तरह एहि शब्दके ग्रीक भाषाके शब्दके बहुत अर्थ भऽ जाइछ। एकटा शब्दक अर्थ इहो थिक कि सृजनहारा परमेश्वर जहन अहाँक संगे छथि तहन अहाँ हुनका संगे रहू, यैह एकर स्पष्ट अर्थ होइत अछि। एहिठाम स्थानीय कलीसियाक विषयमे सेहो बतायल गेल अछि जे स्थानीय कलीसियाक विषय की अछि, अर्थात हुनक विषय वस्तु की छनि कि ओ प्रभुक संगे छथि वा नहि। मुदा विश्वासीक ओहि दैहिक विषयमे जे बात परमेश्वरक ओहि दैहिक आनन्दक विषयमे बतायल गेल अछि जे पेंतिकोस्तक कालसँ लऽ कऽ देखैमे आबैत रहैक। किएक तऽ हमरा लोकनि जानैत छी कि पेंतिकोस्तक दिनमे जहन पवित्र आत्मा ओतऽ उतरलैक तऽ लोक खूब नीक रीतिसँ आशीषित भेलाह आर परमेश्वरक इजोत हुनका लग झलकलनि, जाहिसँ ओ परमेश्वरक आत्माक अनुभूति अपन अपन जिंदगीमे कयलथि आ हुनका बीचमे खूब नव चमत्कार भेलनि। तैँ विश्वासी जे केओ छथि ओ एहि तरहक बातक ऊपर विश्वास करैत छथि, किएक तऽ अधिकांश लोक जे विश्वास करैत छथिन यीशुक ऊपर ओ कलीसियाक सदस्य बनलाक बाद एहि विषय पर सेहो विश्वास करैत छथि कि आब यीशु हमर उद्धारकर्ता छथि, ओ हमर आत्माक पिता छथि, तैँ आब हुनके शरणमे रहि कऽ हम अपन जिनगीके बसर करब आ अपना आपके आगाँ लऽ जायब। यैह बात आजुओक युगमे स्थानीय कलीसियाके बुझबाक अछि जँ अहाँके एहि तरहक ज्ञान भऽ गेल आर ओ विश्वासीक मंडली प्रभु यीशु मसीहके नजदीकमे आबि कऽ नव देहीमे रहैत अछि। यैह सृष्टिके बात थिक। हमरा सब क्रमबद्ध रूपेँ एहि बातक सीख रहलहुँ हेँ। बताओल गेल अछि कि अहाँक मोन कतऽ अछि। उत्तर हुनका भेटलनि, अहाँक मोन जहन शैतानक लग अछि तहन अहाँ परमेश्वरक बातक नहि सीख सकलहुँ हेँ आ नहि एहिमे अहाँक मोन लागत। आ जहन हमरा सब प्रेरितक पत्रीक अध्ययन कऽ रहल छलहुँ हेँ तकर अंतिम प्रभागमे पहुँचलाक बाद हमरा सब एहि बातक अनुभव कयने छलहुँ हेँ, अर्थात अध्ययनमे, कि मनुख कहियो अनेरे हुनका लग नहि जा सकैत छथि जाबे धरि हुनक अनुग्रह अहाँक ऊपर नहि हैत। एकर मतलब इएह भेलैक कि पिता परमेश्वर अहाँसँ अथाह प्रेम करैत छथि, एहिमे संदेह नहि, मुदा जँ अहाँ एतेक बातक बुझलाक बाद, जानलाक बाद पिता परमेश्वरक ओहि अथाह प्रेमसँ स्वयंके फरक राखबैक, अलग राखबैक, भिन्न बुझबैक, तऽ परमेश्वरक ओ प्रेम जे ओ अहाँक लग राखने छथि अपना लगमे ओ अहाँके नहि भेटत। एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि मन्दिर पिता परमेश्वरक के छथि, अर्थात हमरा सब पिता परमेश्वरक के मन्दिर थिकहुँ हेँ, कलीसिया को मन्दिर बाजने छथि आ हमरो सब हुनक मन्दिर थिकहुँ हेँ, ओ हमरा सभक अन्दरमे सेहो बैसैके इच्छा राखैत छथिन। एहि तरह महिमामे यह बात देखबाक प्रयास करू, यह प्रभु यीशुके इच्छा छनि अहाँक जिनगीसँ। आगाँ हमरा सब बनेबाक विधानके देखब। अब हमरा सब बनेबाक विधानक लग आबि गेल छी, की बनाबैक, कोनाक बनाबैक, अर्थात कलीसियाके परमेश्वर कोनाक बनौथिन। जाहि मन्दिरके पिता परमेश्वर बनाबैके इच्छा राखैत छथि तकरा ओ कोनाक बना रहल छथि, अर्थात हुनक बनेबाक की सिद्धांत आ विधान छनि। ऊपर तऽ बड नीक रीतिसँ हमरा देखलहुँ हेँ कि ओ नमहर शिक्षा देने छथि। एहि पोथीमे बतायल गेल अछि, मुदा आजुक दिनमे हमरा सब खाली एहि कथाक ऊपर अपन कथाके प्रभु यीशुमे आबि कऽ सीखब आओर पायब आओर इएह देखब जे सिद्धांत प्रतिपादित भऽ कऽ कतेक नीक रीतिसँ अहाँक सन्मुखमे आबैत अछि। इएह बात आजुक परिप्रेक्ष्यमे अहूँक बुझबाक अछि। मसीहमे सब केओ एक्के थिकाह, एहिमे सन्देह नहि थिक। एहि कारणे स्मरण करू जे अहाँ सब जे जन्मसँ दोसर जातिक छी आ जे सब हाथसँ कयल गेल खतना कयल गेल आबैत अछि ओ अहाँके खतना रहित कहैत छथि। अहाँ सब ओहि कालमे मसीहसँ अलग और इसराइलक प्रजाक पदसँ अलग कयल गेल छलहुँ हेँ और प्रजातिक वाचाक भाग नहि छलहुँ हेँ। अहाँ आशाहीन और जगतसँ अलग छलहुँ हेँ जाहिमे ईश्वर नहि छलाह। एहि तरहक अभिव्यक्तिके हमरा लोकनि देखैत छी इफिसियोक पोथी तकर 2 अध्याय 11 और 12 पदमे। तहन अहाँके लग जँ पवित्र पोथी अछि तऽ अहाँ हमरा सङ्गे देखियौ 12 पदके। अहाँ सब ओहि कालमे मसीहसँ अलग और इसराइलक प्रजाक पदसँ अलग कयल गेल और प्रजातिक वाचाक भाग समय नहि छलाह। अहाँ आशाहीन और जगतमे ईश्वर रहित छलहुँ हेँ। एकर अर्थ यैह भेलै कि प्रभु यीशु मसीहके अयलाक बाद सम्पूर्ण मनुख जातिक लेल उद्धारक द्वार खोजल गेलैक। एहिसँ पूर्व ई बात सम्भव नहि छलैक। प्रभु यीशु मसीह आबि कऽ उद्धारक द्वार सभ मनुख जातिक लेल खोलि देलखिन। एहि तरहे जे बात एहिठाम आयल अछि ई सुनि कऽ अहाँ तमसायब नहि, किएक तऽ बहुत बेर लोक जहन जाति शब्दक नाम सुनैत छथि तऽ हुनका तामस चढ़ैत छनि कि परमेश्वरक पवित्र पोथीमे सेहो ई शब्द कतऽसँ आबि गेलैक। परमेश्वरक पवित्र वचन हुनक पवित्र लोग हुनका माध्यमसँ हुनक ज्ञान आ बुद्धिसँ लिखने छथि, तैँ भाषा किछु भऽ सकैछ मुदा अर्थ दोसर थिक। अर्थ इएह भेलैक सम्पूर्ण मनुख जाति एहिठाम कोनो विशेष जाति वा विशेष देशक लेल नहि बाजल गेल छैक। ई सम्पूर्ण मनुख जातिक लेल अछि जे सम्पूर्ण संसारमे पसरल छथि। एहि तरह हमरा लोकनि देखैत छी कि आगाँ जे किछु हमरा सब छलहुँ से छलहुँ हेँ, मुदा अब हमरा सब दोसर भऽ गेल छी। इफिसियोमे अधिकांश कलीसिया गैर यहूदी के मिश्रणसँ बनल छलैक। ध्यान दियौक, इफिसियोक अधिकांश कलीसिया गैर यहूदी के सम्मिश्रणसँ बनल छलैक, अर्थात यहूदी लोक तऽ ओहिमे छलाह, मुदा विशेष कऽ कऽ समस्त कलीसियामे गैर यहूदी लोक सेहो रहथि। आ यैह वएह बात थिक जे यहूदी सब एहि बातक ओतेक नीक रीतिसँ नहि बुझैत छलखिन ओहि कालमे, किएक तऽ बहुत लोक बड जिद्दी स्वभावक रहथि, बहुत लोक घमंडी स्वभावक रहथि। हुनका मालूम रहनि कि खाली हमरे सब चुनल प्रजा छी प्रभुके, मुदा आन लोग चुनल प्रजा प्रभुके नहि छथि। यैह बात, यैह वृत्ति अर्थात एहि तरहक मनोवृत्ति हुनका सभक मोनमे जन्म लऽ लेने रहनि। ओ अपन कथाक एहि बातक ओहि कालक एहि तरहें बाजैत रहथिन। एहि कारणे भऽ सकैछ कि हुनक विधामे अन्तर आयल रहनि। यैह विधाक बात, आधारभूत बात प्रभु यीशु मसीहमे ओ सब खतना करऽवला महान बातक हमरा लोकनि देखैत छी। अर्थात प्रभु यीशु मसीहमे जे लोक पवित्र कयल गेल छथि हुनक शोणितसँ ओ प्रभु यीशु मसीहमे खतना कयल गेलाह। एहि शब्दक अर्थ होइत अछि खेदित वा घायल कयल गेल लोग, अर्थात प्रभु यीशु मसीहक शोणितसँ छोड़ावल लोग, अर्थात प्रभु यीशु मसीह के पवित्र शोणितसँ नहायल लोक। एहि तरह एहि शब्दक अर्थ बहुत बेर बहुत रीतिसँ लगावल जा सकैछ। एहि शब्दार्थमे आबि कऽ अहाँ मनुख जातिके खेदित बाजि सकलहुँ हेँ जँ ओ प्रभु यीशु मसीहके अपन उद्धार कर्ताके रूपमे ग्रहण कऽ लेने छथि। यैह बात अब आजुक दिन आजुक परिप्रेक्ष्यमे अहूँके बुझबाक अछि कि अहाँ प्रभु यीशु मसीहमे कतेक दिनसँ छी वा कतेक दिनसँ लागल छी जे ओ अहाँके सङ्गे छथि कि नहि। प्रभुके परखैके कोशिश नहि करियौक। बहुत बेर हमरा सब ई प्रयास करैत छी कि प्रभुके कोशिश करी जे परखी जे हमरासँ प्रेम करैत छथि कि नहि। यैह बात सुनि कऽ प्रभुके बड़ दुःख होइत छनि। हुनका दुखित नहि करियौक, किएक तऽ ई बात शोभनीय नहि थिक आ नहि हमरा सभक ई अधिकार सेहो देवल गेल अछि। अहाँ प्रभु यीशु मसीहमे पवित्र कयल गेलहुँ हेँ हुनक पवित्र शोणितसँ। आब अहाँ प्रभु यीशु मसीहके धियापुता बनि गेल छी। यैह बात संत पौलुस इफिसियोक कलीसियाके विश्वासीके बता रहल छथि। यैह बात ओ आजुक दिन अहाँके वा हमरा सिखा रहल छथि कि हमरा सब प्रभु यीशु मसीहके कलीसियाक सदस्य थिकहुँ हेँ। हमरा सब हुनक मन्दिर थिकहुँ हेँ, किएक तऽ प्रभु यीशु मसीह हमरा सभक मन्दिर बना रहल छथि। जाहि दुआरे कि प्रभु यीशु मसीह हमरा सभक अन्दरमे आबि कऽ बहि सकैत। ई मनुख जातिके अतेक महान आदर पिता परमेश्वरक दिससँ भेटल छनि, जे आदर स्वर्गदूतके सेहो नहि भेटल रहनि। अतेक महान आदर प्रभु यीशु मसीह मनुख जातिके देलनि। अब आजुक अध्ययन हमरा एहिठाम समाप्त करबाक आज्ञा दिअ, किएक तऽ प्रभु अहाँसँ प्रेम राखैत छथि। हमरा एहिठाम पाती लिखैत रह, बिसरायब नहि। यीशुक नेह अहाँक जिंदगीमे बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैत।